जय सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम, जय श्री राम, जय श्री राम। हो हो, भोरे भोरे एहन दही चूड़ा देलियो खा ले तैयो ना होइ छौ, खाल रह तोरा दै छियौ कनिए रह। ओ अरे साबू उठ न रे, बाप रे अखनी तली कौआ कखनी कहाँ से ना बाजै छै, अखनी तली उठै के नाम नहि लै छै। खेत पथार जाय लए छै, पानि कते छै खेतमे नहि छै तकर थाह नहि छै, अखनी तक उठलैया। देखियौ दर्शक महानुभाव लोकनि, हमरा मिथिलाञ्चलके जे छै इएह परम्परा छै, भोरे 4 बजे उठू, अङ्गना बथना दुआरि दरवाजा सफा करू, माल जालके निकालू, ओकरा कुटी सानी दियौ, तकर बाद जे छै दतमनि करू, खेत दिसन जाउ। इएह छै मिथिलाञ्चल। आ तकर बाद अखन शहर बाजारमे कोरोना कालमे लोग एक बीतके कोठामे, एक बीतके कोठामे उठत बेड पर आ ओहिठिना ठामे ब्रश करत आ ओहिठिना ठामे टॉयलेटमे जायत, ताहिसँ तऽ आओर बीमारीके प्रकोप आबै छै। ताहि दुआरेसँ ई लहे लहे पेड़ पौधा ई जे छै खेत खलिहानमे जइयौ, विभिन्न तरहके भोरके हवा लगै छै आ तकर बाद जे छै से बीमारीके कोनो प्रकोप नहि होइ छै। ताहि दुआरे शहर नहि, अपन गाम ठाम, अपन मिथिला कल्चर, अपन दुआरि दरवाजा अति सुन्दर होइ छै। एहिठिना सब बीमारीके हजार हजार दवाइ सब छै। एहन प्रकारके स्वच्छ वातावरण, भोरके सुन्दर सुन्दर हवा, स्वच्छ हवा शरीरके फ्रेश करै छै। ताहि दुआरे अपन गाम ठाम, अपन मिथिलाञ्चल सबसँ सुन्दर छै। शहरके लोग रहैवला खास करके जे बीमार पड़ैए, कारणे इएह सब छै, किएकि शरीरके जे छै से एक्सरसाइज नहि करै छै। ताहि दुआरे शरीरके एक्सरसाइज करनाइ बहुत बड़का भारी दवाइ छियै। ताहि दुआरे अपने सबसँ विनम्र अनुरोध यऽ जे अपने सब अपन कल्चरमे, अपन वातावरणमे रहू, स्वच्छ हवा खाउ, स्वच्छ रहबै। शहर बड़का भारी बात नहि छै। आब देखियौ हम गाय मालके कुटी लगेलियै, कुटी सानी, आब जे छै से खेत दिसन चलै छी हम। आ तकर बाद जय छम सुगा पढ़ै वेद पुराण यौ भैया, सबसे पावन धरती पे मिथिला धाम यौ भैया। अपन मिथिला धाम स्वर्ग से सुन्दर छै यौ। देखियौ एहि भोरके समयमे अखनी खेतमे कोदारि लए कऽ पानि काटै लए जाइ छियै। गर्मीके समयमे ई हवा सब जे लगै छै ई पेड़ पौधाके, शरीर भए जाइ छै कूल कूल। ताहि दुआरे अपना मिथिलाञ्चलके कहियो नहि भूलब। अपन माटि पानि पर जे मजा छै से विश्वके कतहु मजा नहि छै रे। ओ रामलाल भैया। हाँ। बाप रे, तोरा खेती में तो खूब पानि छौ हो। रे ई सब भगवान के दया छियै, ई बारिश के पानि छियै। देखी ना काल्हि खाद छीट लियै एहिमे। आ हमरा खेत में देखो एको रत्ती पानि नहि छै, पूरे एकदम बुझो सुखल है, सफा चट। एहिठिना कहना छै भगवान के दया या कहीं धूप कहीं छाया। सही तू कहै छ। देखी ना ऊ मे आब जे छै से एहिमे सही छै ने, आ कनिया पानि एहिमे के दए देबै धान, ई तोरा काटिके भए जेतौ हमर धान। कार्तिक महीना धान भेलो नया चूड़ा कुटा आ दूध आ चल दही। अघनी धान है तोहर? अघनी नहि छै, कटके में फरि जेतै। राम धान छै, राम। कार्तिकी धान है ना? हाँ। तोहर सबके तऽ रोपाइयो गेल, हमर तऽ बिया भी छोटे छोट है, कनिके गो गो। तऽ बिया रे खसे खसे भी अबेर का फरतो सबेर का। सही कहै छ, हम सब पछताब न बाग के लिए ताहि दुआरे। और का हाल खबर ओनो का? सब ठीक छ। अरे लादी में पैनो तैनो छ? आबि रहल है धीरे धीरे उधर से पानी बढ़े रहल है। तऽ भेलो रोपल कि बाकी छौ? कहाँ रोपेलियै हन कन एक कट उ वाला जे छलै ऊपर का 4 कठवा वाला, हाँ। से वाला रोपेलियै हन, आ बाकी वाला सब 10 कठवा सब उ कोला उ कोला सब बाकी है। अरे ले चल ठीक छै, ले तू जो अंगना, हम आबै छियौ। ठीक है। रहिया करमा हो सीताराम। देखियौ दर्शक महानुभाव लोकनि, ई खेत, ई खलिहान, ई पेड़ पौधा, एहिसँ अहाँके मिथिलांचल झलकैए। ई जिंदगी स्वर्ग के जिंदगी छी। जो आदमी देख लियौ, ई सब शहर बाजारमे नहि भेटत। ई सब मिथिलांचलके पहचान छी। ई मिथिलांचलमे ई सब चीज भेटत। देखैत रहियौ। हैया देखियौ, तऽ बोर्डिंग गड़ेने छियै। पानिके अगर समस्या भेल तऽ एतऽ बोर्डिंग छै। कहलकै अन्नमे मड़ुआ धानमे गाय आ बस्तरमे कमर धोबी घाट नहि जा। मड़ुआ जकरा घरमे कतौ खर्चा पानि नहि यऽ, अगर एतनू मड़ुआके काटू यऽ तऽ ओकर घरमे आदमी भूखल नहि रहै छै। ई मड़ुआ भेल मड़ुआ। अखनी तऽ ई मड़ुआ जे छै से लुप्त हेले जा रहल छै। सगठे कतौ नहि छै, कतौ कतौ, लेकिन बिया बचा कऽ रखने छै। ई मड़ुआ जे छै, मड़ुआके रोटी छालीके प्याजके सुखलका मरचाइमे पका कऽ चटनी बड़ा सोनगर लगै छै खाइमे। आ मड़ुआ रोटी आ दूध जे खेतै से लाले लाल भए जेतै। ई कतौ नहि भेटै छै, ई मिथिलाञ्चलमे भेटै छै। अहाँसँ बोर्डिंग पानिके अगर समस्या होइ छै तऽ बोर्डिंगसँ देलहुँ फर्स्ट क्लास। भगवानके दया भेल तब तऽ ओकर अपार दया छै, आ नहि तऽ बोर्डिंग राखने जे पानि देलहुँ एहिके बैल सबके कहियो मुरझा नहि दै छै। 3 महीना 4 महीना 5 महीना कट्ठा धान होइ छै, कोनो प्रकारके टेंशन नहि। भात दालि तरकारी घी पापड़ अचार सब उपजै छै मिथिलाञ्चलमे। ताहि दुआरे एहि अञ्चलके धर्म संस्कृति परम्परा दोसरे प्रकारके छै। ताहि दुआरेसँ एहि मिथिलाञ्चलके स्वर्गसँ सुन्दर कहल गेल छै। अहाँ सब तऽ देखबे करै छियै की स्थिति छै देश दुनिआके। कोरोना कालमे हमहूँ सब जे छै से वीडियो तीडियो नहि बनबै छलहुँ हँ। आब जे छै सरकार खोलि देलकैए, ताहि दुआरेसँ अपने सबसँ विनम्र अनुरोध यऽ। कहलकै 2 गजके दूरी आ मुँहपर मास्क लगेने रहू, अपन सतर्कता अपनाके काम करू। किया तऽ जिन्दगी रहतै तऽ बहुत किछु छै, आ जिन्दगी नहि रहतै तऽ कतहु किछु नहि छै। ताहि दुआरे सतर्कता अपनाउ। कहलकै 2 गजके दूरी आ नहि तऽ जायब जमपुरी। बेमारी जब लागि जायत ताहिसँ पहिने इतजो करू, बचि कऽ रहू, सावधानी अपनाउ। यह बहुत बड़का भारी चीज छियै। जेहन समय आबै छै तेहन पीठ अड़ऽ पड़ै छै। ताहि दुआरेसँ अपने सब महान छी, अपने सब बुजुर्ग छी। 2 गजके दूरी जे छै से अपनेने रहू, मुँहपर मास्क लगेने रहू आ सब काम धन्धा करू। एहिमे अगर सतर्कता नहि अपनेबै तऽ बहुत खतरनाक हैत। ई दुःख जे छै से अपने झेलऽ पड़त। आब जे छै से अपने सबके काम करू। हमहूँ जाइ छी आब कनि खेतमे एक रत्ती आड़ि बान्हि दै छियै, तकर बाद हमहूँ घर तरफ चलबै। जिंदगी के न टूटे लड़ी, प्यार कर लो घड़ी दो घड़ी। अब यो मित्रवा मेरा मीत रे, मितवा। नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के नंबर 1 चैनल चंदन मिश्रा चैनल जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष अपने सबके घर घर अपने सबके मोबाइलमे जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबके रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबके जे खुश करैया, अपने सबके समाजमे विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करिके कॉमेडी बना कऽ सबसँ पहिल आदमी छी ओ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबके आइ मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने यऽ। अपने सबके नीक लागा तऽ सब्सक्राइब करू चैनलके, लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कहि कऽ अपने सब लिखै ला, कमेंट करै ला नहि भूलियौ। आ रामलाल के कॉमेडी अपने सबके नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तैं विनम्र अनुरोध, अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम।